मामा दूल के पूरी पकाबे गुल के आप खाए थाली में। हैं? दादी सिगरेट पिए है, हम देख लेलिए दादी सिगरेट पिए है। कार हम तो जाइ छै दादा के कहबै। अरे बाबू रे बाबू, तू हमर पोता नहीं छै, एना एना ककरो नहीं कहिए ई बात। गेलक ने। हट हट, हम तो जाइ छियै बाबा के कहिए देबो। बाबू, तोरा हम चॉकलेट खिएबो, बिस्कुट खिएबो। ए, हम ने चॉकलेट बिस्कुट खाए, हम तो बा दादा के जाइ छियै कहि देबै से दादी सिगरेट पिए छै। रे रे कनिया ये आब की छोरा बड करतै? खराब छै। अगर कहूँ कहि देलकै अहाँके ससुर के, तब तऽ समझियो हमरा चारि चोरी के मारि मारतै। कहै लए तऽ नहि ने चलि गेलै हन। की जान गेलै। अहाँ चलि जाउ कनिया, हमहूँ चलि जाइ छियै एतऽसँ। चल जा तऽ, हमे नहि चलि जाइ छी, जाथिन। अरे बाप, की हेतै, की केना कऽ हम महकबो रहबे करतै, हेले कऽ सुति रहै छै, पते नहि चलतै। बुढ़बा अयतै तऽ कहबै हमरा माथा दुखाइ छै, आइ मुँह कऽ कऽ जे छै से पड़ि रहल छै। हँ, अपने कहतै तऽ कहबै हमरा उठेबे नहि करैए, हम थोड़े जे गेलियै हन कतहु। चुप रहै छी। दादा हो दादा, दादा हो दादा, दादा हो दादा, दादा हो दादा। बौआ रे बौआ, बौआ रे बौआ। दादा हो दादा, हो दादा हो। की हाल है बौआ रे? हाँ, आरी पर, अब आरी पर। रे, की भेलै रे? भोसड़ी खुलि गेलौ? नहीं हो, आरी पर, अब आरी पर। या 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 या, की बात भेलै रे? भैंसी के तऽ हम जे एहिमे जल्दी अब हो हो, जल्दी हो। की भेलौ, की भेलौ? दादा हो दादी सिगरेट पिए छा, दादा हो दादी सिगरेट पिए छा। आहि रे बा। धुकुर धुकुर क के धुआं फेंकै छा, धुकुर धुकुर क के धुआं फेंकै छा। दादा हो दादी सिगरेट पिए छा, दादा हो दादी सिगरेट पिए छा। आय, ओ मौगी के ई मजा कि हमर मौगी सिगरेट पियत? हो, ते हो। दुआरे हमरा बटुआ में से जे है बराबर 50-50 रुपया जे चोरी भऽ जाइ है। आय? ओतबे नहि। की? उ नहि ह, कलकिया काकी, कलकबी काकी जे ह। ओ भोलता के बहू रे? हाँ। अरे बाप, ओकरा संगे पियै छलै? ओकरे संगे दोग में घुस के हम देखलिए। आइ चार चोरी के मारे मौगी के मारबै। आय, ई मौगी जे सिगरेट पियत, लोग सब गांव समाज के लोग देखबै की कहतै जे ढोला के बहू जे सिगरेट पियै है। अहे, हम कहलिए ना दादा के जाइ छै कहै ले तऽ की कहलकै? नु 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 नु, ए तोरा चॉकलेट देबो, नहि कहियक, नहि कहियक। नहि कहियक, नहि। हाँ। कहि देलही ना, आब देखलियै ओकरा कते सबक सिखाबै छै से। आय। चला ना, चला ना। लोक सब सही में कहै जे मौगी पर गाइडेंस नहि करे है तऽ यही ना मौगी जे है अबंड भऽ जाइ है। आ 2 दिन हम देखलिए खैनी चुना के खाए। अरे बाप, खैनी सेहो खाइ है? हो हो। जे अंगूठा से खैनी के चुनबैत होतै आ अंगूठा के लोही से थकुच देबै। आय, कहाँ पर देखलही रे, कहाँ पर देखलही? अपन अपन पछोत नहीं है, अपन पछोत में दोगा जे है। दोगा? हो, उहे दोग में बैस के आराम से। बाप रे बाप। अहे धुआं ना ओहि दोगा में ओकरा हम योगा करा देबै। अहे धुआं ना के। बुझियौ तऽ एते एते धुआं तऽ हमरा मुंह से नहि टनाइत रहैया। चला ना, चला ना। धोथिया के। दादा हो दादी सिगरेट पिए छा, दादा हो दादी सिगरेट पिए छा। चुप न रे, लोक सब सुनि जेतै तऽ हमरा की कहत रे? ढोरबा के बम सिगरेट पिए है। हल्ला नहीं कर, चल असली से देखा। चल। अबन अबन। चल चल। चला ना, चला ना जल्दी। बुझियौ तऽ ई बटुआ में से रुपया चोरा चोरा के ई मौगी सिगरेट पी लै है। धुकुर धुकुर क के धुआं फेंकै छा, धुकुर धुकुर क के धुआं फेंकै छा। दादा हो दादी सिगरेट पिए छा, दादा हो दादी सिगरेट पिए छा। दादा हो दादी सिगरेट पिए छा। चल। दादा हो दादी, देखा देखा देखा। गे। गया धोथिया बाहर निकाल बाहर निकाल ये, ये, बाहर निकाल, बाहर निकाल। गे तोरा शरम विचार नहीं होय हौ बेला जिया आय से के नाम बुरा भी तू गे इस समाज में जे लोग सब देखते ढोलवा के बौजे सिगरेट पिए है त की कहत हमरा तारा मात की नहीं मारत अहाँ की लाज होइ छै ओहिना बैठल रहियै चुप अखने हम देखने अपना आँख से के धुकुर धुकुर धुआं मुंह से फेंकै छला जेना चिलमिल में से धुआं निकलै है ओ हम कहै छलियै ने बोरा पर बैठ के खैनी चुनबै छ बोरा पर बैठ के खैनी चुनबै छ दादा हो दादी सिगरेट पिए छ दादा हो दादी सिगरेट पिए छ तोरा कहलियो जे हम देबो 5 गो रुपैआ आ देबो तोरा नेमन चूस खाइ ला तऽ तू के कहि देली रे ए, कहबौ नहि। ओकरा तू के सिखाबै छी काना फूसी से काम चले वाला नहीं हो बुझला कि नहीं गे ई बराबर तू हमरा बटुआ में से रुपैआ गायब कऽ दै छै गायब कऽ दै छै से के लै है तू ही ना गे हम की जाना गेलहुँ हाय अहाँके अपने ने है अहाँके विचार नहीं होइया? हैया है देखहक देखलक सिगरेट के डिब्बा अरे बाप रे आ डिब्बा में तऽ 10 गो रहै है रे तीने गो है बचल ई पी के खत्म कऽ देलका ना एहिके मतलब 7 गो पी गेलै हाँ हमे ने उएह फेकलक हम देखली हम तऽ ओन्ने रहियै साइड जा है देखा हैया हैया सलाई के देखो देखियौ सब जोगाड़ लऽ कऽ चलै है आँय आँय अहाँके शरम विचार होइया कनिको की आँय कहै छथिन ई भोल था अहाँके यहाँ सिखाए पढ़ाबै है हमरा कथी सिखेतै बुझियौ तऽ आखने यहाँ जे खैनी लगाबै छलियै हाथ में बैल कहाँ लगा कऽ। खैनी केने खैनी कतऽ खैनी झूठ फूस के नाम खैनी लगबै फेंक छियै। देलहुँ हन अहाँ कहाँ खैनी हम अपना फेंकलियै? आँखि से देखलहुँ हन कि अहाँ जे खैनी एने ने चुराबै छलियै से कहै नहि है ए काकी रखने है हाथ में ए हाथ में रखने हाँ। ओ पूछै ला अयलै खैबे नहि कि हाथ से से कथी देखैयै सुनियो ने ओ पूछै ला अयलै कि से ये ललमुनिया चाची कनि कहमेन कि कक्का के जे हमरा राशन कार्ड में नाम कटि गेलै हन से कनि जोड़वा देलक ए डेंगा देबौ उल्टा सीधा हमरा नहीं पढ़ा बुझला कि नहीं हम तो यहाँ हैया हो दादा हैया देखा खैनी के पुड़िया हो हे देखा के हो अरे बाप रे ई तो हमरा खैनी है रे आय हम देख लेलिए ना मच्छर छाप मच्छर छाप खैनी हम ही खाइ के खाइ छी गे मोगिया गे तू यहाँ जइयो से खोइ खैला के देले हमरा कन्या के हमे ने इएह अपना बाबू के जे छै से ओहिठाम से लऽ आयल हेतै जेबीमे से चुप चुप सिखा नहीं बुझै छौ तो हाँ बुझला कि नहीं दादा बुझला देख लेलको तोरा धुआ हुआ ना करे खला खरी कहीं के आय हम तो अपने छपटल छी का तोरा जे छै से तोरा हमरा मायके सिखाबै कहि कऽ छै? तोरा चारि चोरी के मारि खुबै छियौ रुक हमरा क्या मारते गे तनको विचार हो इधर आनो गे बाप रे बाप के मर्दा वाला छेछा कथी ले तो अपने ली गे खैनी बीड़ी तो मर्दा मा खाई मौगी के आदत होय के चाही आय की कहिए कि ना बुझौ त एकर जे ई आदत रहतै धिया पुता के सीखतै बापे माय के ज्ञान से जे धिया पुता के ज्ञान बढ़ै है दादा हो की कहिए हम एगो पी लिया एहिमे से मारबो तेहन तेहन धर मुंह के फुला देबो हम देखली देखली हम की करिए हमरा आदत नहिरे से रहे आ ई जे पोता हमर देख लेलकै ई देखतै तऽ आदत पड़तै कि नहि मरतै तऽ हम की करिए नहिरेमे जे छै ने से बकरी चरबै लए जाइए ने तऽ सब हमर सहेली सब पियै छलै तऽ हमरो आदत लागल रहै तेँ अहाँके से चोरा कऽ हम पियै छलियै आ हमहीँ जे छै से अहाँके जेबीमे सँ पैसा रोज चोरा लियै आ जाकऽ कीन लियै कान छलियै। खोल कऽ सुन ले ई नशा चीज है ई नशा चीज खैनी आ सिगरेट ऐसे सेहत खराब हो जाइ है बुझला कि नहीं खराब हो जाइ। जतेक धुआं पीबही फेफड़ा के जे है जला देतौ खोखला भऽ जेतौ टीबी भऽ जेतौ दम्मा भऽ जेतौ बुझली कि नहीं हाँ आ खोखियाइत रहबही आ खोखियाइते खोखियाइते मरि जेबै लेकिन हमरा करेज धक धक करैत रहैए लेकिन खाना खाइ छियै तऽ पचैए आब ई कतहु नहि बजू सब सुनतै तऽ की कहतै कतौ नहि देख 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 खांसी होय हाँ हाँ आकरा देखक ना आकरा सिगरेट पिए के ई लक्षण है कि जते धुआं घोटबही उ तोर फेफड़ा के जे है खोखला ओ खोल देतौ। दादा आय ई करिकबी काकी के देखक ना ऐ अहाँके नहीं पता है भोल था जे है भोल था यहाँ के कमा खटा के जे खुआबै है इएह काज करे ला आय तऽ तऽ पीबै नहि तऽ की? खैनी देखा। खतरनाक चीज है, खेबै कैंसर भऽ जायत, बुझलहुँ कि नहि? गुद्दा के काटि कऽ गिरा दै छै मुँह में से आ ओ कैंसर वाला घाव भऽ जाइ है। कतनो इलाज करबै तऽ बीमारी छूटे वाला नहि है, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे ई चीज सब नहि खायल करू। नीक जे है व्यवहार सिखबे नहि करतनि जे धिया पुता देख कऽ सिखतै। आँय देखै हमर पोता की कहलकनि जे बा सिगरेट पी लिअ, देखे देखी से धिया पुता के हिसका लागि जाइ है। हट कर आइए पा बुझाइ है एकरा धऽ तऽ नहि लेलकै दामा। आइ सब्सक्राइबर बाबू, हम कोनो बेजा बात कहलियै? आइ रे ई मरद पुरुष क्या है यार, निशा के चीज लेकिन हुनको नहि खेबाक चाही, बुझलहुँ? आ जे खाइ है से गलती करै है। मर्दके तऽ छोड़ू, आ जनाना देखियौ केहन आदत धऽ लेलकै, हिनका सबके शोभा दै है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपनोसँ जँ खाइत हैब खैनी बीड़ी, बुझलहुँ कि नहि, सिगरेट, एकरा छोड़ि दिअ। ई गलत आदत छै, ई शरीरके खोखला कऽ देत, बुझलहुँ कि नहि? आ खाँसिते खाँसिते मरि जायब जब अहाँके करेजा भऽ जेतै फे जलि जायत तब, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे ई गलत चीज छै, नशावला चीज है, एकरा जे है यूज नहि करू। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब, आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।